आ सुन नव घरिया रे मिस्त्री के काम अपने के लिए घरवाली सा मिलान काका अपने एलान काका बसवा के जोरा सा कटलियै नव घरिया रे अपने सा घर बनौलियै। कट। बाप रे बाप, बुझलियै यौ कि अपने से घर बनबै छी तो ओते चिचिया के ओ डंका पीटे के कोन जरूरी है? अरे बाप, जिंदगी में पूरे घर अपने सब नहीं छलिया बने। माय जिंदगी में बनैली कि बाऊ जिंदगी में? बेसी हल्ला नहीं करू, कह देलिए कान में झोर पड़े। नीको में झाँव झाँव आ खरापो में झाँव झाँव। हाँ। माटि बढ़िया से बैठो भीतरी। बौआ ये आ? चलू कनी आरी दियो ना। आरी? हाँ, काम छलै य, मिस्त्री एलै। देखली चलि एलै एकटा भिखमंगी खानदान के मौगी। दियौ ना। मिस्त्री लागल है? हाँ। लिउ त। एके गो सुनू ना, लऽ सुनू ना, कऽ आयल छी। एके मिनट, एके मिनट, कनी हमरा आरी के काम है, हम लऽ जाइ छी कनी। कते टाइम लगतौ? ए आब हम लिख के रखिए कते टाइम लगतै नहीं लगतै। आय अपना जन राखल होय है आ कथी कहे एकटा आरी नहीं किनल होय है तो हमरा माटि काटे के है, मारे काम है हमरा ई आरी। माटियो काटे छै आरी लऽ के? हाँ, हम सब तऽ आदमियो काटे छियै। गधा दही ना। अहाँ बेसी बुझै छी? आय बेसी नहीं बाजू। जी काम चले या नहीं तऽ अहूँ के काटि देब। एके बाजी दू घर में काम बजरि गेलै, आब की कहै छी? छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, हम दोसरे कोइ से मांगि लेबै। हेतै ल जाओ। एकरा जे मूड होइत रहै है। चलि गेलै। हाँ। चलि गेलै भिखारी खानदान कहीं का। तो कैला नहीं आरी देली? मांगे मांगे तऽ एकरा सबके जिंदगी चलै है, आरो कथी है? ए, पैसा है पड़ोसिया है तऽ एक बेर वो लेतै तऽ हमरो काम ए? लगेगो सामान के। ए पड़ोसिया है ना तऽ अपन जगह पर रहू, हम नहीं दै छी ककरो कुछ, बुझलियै? ए हाँ पार्टनर, तभी से कोटा ने बत्ती छिलेलो की भोज खाइ लाल छी? अरे एकटा पूरा टाट के हम छीन लेलिए। हर लेली टाट के छीन लेली करैया। मन लगा के काम करबी तब न देतौ पैसा बढ़िया से खाइ ले। अरे अपना तो मन लगे नहीं है। रोबा हमरा कहूँ मन नहीं लगतै। त बेसी बुझै छी तू? हम बेसी बुझै छी, हम तो धाय धाय करै छी, हमरा भोज खाइ जाय के है आइ। ले बढ़िया से पकड़ फॉर्मूला। ले ना, रुक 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 रुक, आ, फिर मार आराम से रे, आ, रुक रे। कतऽ रुकी है? आ, गिट्ठर पार हो देन तब न ओदार भाई। रुक फार आब। ले ना, मार ना भ जेतै अपने मने। आब नहीं किछो ठान ना। आ, रुक ना, अब के जेतै ओते हैरान होला, मार ना। चलै है। हाँ, तंदा रुक रुक रुक। अहाँ सब लेकिन बड़ फास्ट काम करै छियै। ए हम सब केकरो में जाइ छियै हाँ। तऽ ओहने करै छियै। ओहने मतलब फास्ट कहीं ना फास्ट। कहलियै पीपी अहीं के नाम है ना? हाँ। ए ताहि दुआरे तऽ ओ ओते मतलब बड़ाई करै छलै। बड़ाई करै छलै? हाँ। के हमर बड़ाई करै छलै कहू ना? दूर कथी कहू, छोड़ि दू। हे कहू ना। ए कहियौ न, कहियौ न, के बड़ाई करै छलै? बड़ाई करै छलै हमर, कहू ना। की कहू, कथी कहै बगल में छौरा शहर में ढिंढोरा कहै से कहै छियै। हेमा नहीं है हाँ। ओकर बेटी? हाँ। हमर दियाद के। हाँ। हरदम वही के नाम लैत रही। हमर? हाँ। मालिक के बेटी? हाँ। दोसरा आय तोरे नाम लेत रहो का ने? आई अहाँके यदि फॉर्मूला तोर सुनू नाम ना, लेबो ने करू। विश्वास नहीं होय ना नहीं। तऽ ओ है ना हमरा एकटा लेटर देने है, लव लेटर। हाँ। आ हमरा कोनो अहाँ सब पढ़ल लिखल थोड़े छियै से? ने हमर दोस्त पढ़ल रहे ने, दियौ ना अहाँ। अहाँ पढ़ल छी? हाँ। कते? 8 में 8 बाजी फेल। हाँ, बहुत पढ़ने है। तऽ ई कथी है लिखल बुझबै? ई देखू तऽ। ई वाला अक्षर हमरा नहीं चलत। हाँ, नहीं ये सब चलत? नहीं चले हमरा दोस्त ला। से तऽ हम बुझै छलियै, तऽ हम अपने पढ़ के सुना दै छी ना। सुना। वास्तव में बात की हेमा अहाँके बड़ चाहिए। हमरा? हाँ, अंदर ही अंदर से यहाँ पर लट्टू भट्टू है की तऽ हमर ई ल काल के कहते के ना छौरी शर्मा है ना। देखियो है। हाँ। लिखने है कथी शुरू में? हाँ। हमर प्रिय लभर पिपही छोटू पहलवान जीऊ। पहलवान। पहलवान कहल के दोसरा। अगाडि सुनू ना, अगाडि कथी कहे? जहिया से हम अहाँ के बांस चिरैत देखने छी, बांस चिरै तऽ कहू ना उल्टा गाड़ी। तहिया से हमर दिल धक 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 करे है आ हमर नींद चैन भूख प्यास सब उड़ि गेलै यौ छोटू महाराज। ऐसा गाड़ी ले है। ऐसा गाड़ी कहू ना, कहू ना। ई बा, अहाँ के लागी थोड़ी है ई छोटू पहलवान के लागी। त हमर दोस्त है उ। फार्मूला बच कर रहले त उड़ा देबो। ले तोरा लागि कहै छियौ। कथी कहलकै? जहिया से अहाँ के हम काम करे देखने छी तहिया से अहाँ हमरा बड़ी पसंद छी यौ राजा। पतील रहे उ। छोटू राजा। छोटू राजा। अहाँ के हाइट जेना छोट है ना। हां एकटा बात कहू त हां कथी? हमर हाइट छोट है तो ओकरा केना हम पसंद भ गेल? हां वो चीज है में लिखल है, पहले सुनू तो सही। वो लिखल है। हमर छोटू राजा मुआ you लिखल है। तो ये छोटू राजा अहाँ हमरा कैला पसंद छी बुझल है? कैला नहीं बुझल है। तो बुझू ना। कहू ना। कैला कि अहाँ छोट छी। हाँ। हमर दिल में मजा से अटब। भाई की हम तो चौकी तरवा सालियो न चल जा पटियो में रंगरा जात रहे तो का दिल में कैला न चल जेबे। तई दुआरे उ आके पसंद केलकै। हमर दिल के राजा, हमर दिल के करार, हमर धड़कन, हमर मुटु। फेनु कहने मुआ। हम दू बेरी, दू बेरी। अहाँ कैला मोरा केने छल दू बेरी। अहाँ के नहीं कहने छल। हम हम दोस्त के त कथी कहने? यदि अहाँ हमरा पसिन करै छी त हमरा डायरेक्ट आके I love you two कहब आ तै के बाद लिखने I love you राजा पिपही प्लस हेमा फेनु मुआ। तीन बेरी। केहन लागल? मजा लागि वास्तव में की है वो अपन मतार बाप के नहीं कह सके है ना, तो हमरा जरूर ओकरा कनी बेसी मिलाना है तो हमरे कहे। अब त अहाँ ई घर के मालिक बने वाला छियै। हम मालिक तू नौकर। छोड़ दोस्त काम सब, चल आराम करे छी। लेकिन है बनेरी बड़ ऊंच बनेने छी अहाँ पुगब तै दुआरे कहै छी उ काटि कुटि के नीचा बना लिअ। हां कनी नीचा कऽ लिअ। ई त हमर बाई औरी के खेल है। हां हां ई बाई औरी। हां ई बाई। चलू छोट आदमी के छोट बुद्धि हटाओ। हम जमाई होय वाला छी अपने कहू। हां अब बुझाए आगि लागि गेलै, अब जाय पड़तै नहीं तो हम ही जोड़ जायब। लिया लिया तो हम जाइ छियै मेजबान। दा दियौ ना। ल लिअ न, अही के हेमा, अही के लव, अही के लेटर। लिअ त बाय मेजबान। बाय बाय। ए हेमा प्लस पीपी। हां जाओ ना। लिअ याद राखब। याद है। हम सब छप्पा लेब, छप्पा लेब अपना ने दोस्त। देखियौ हमरा दिल के तो हम देखबे कि तू कैला देखबी। काम कर। अच्छा ले कोनो बात नहीं, बढ़िया तो होय के चाही हेते मालिक। हां गोरिया चांद के ही जोड़िया नियन गोर बारू हो तोहर मुश्किल आय हाय हाय तोहर मुश्किल देखी के मालिक। ए ससुर जी प्रणाम। प्रणाम ससुर जी। ससुर जी? हां है कथी बजै छी? सही बात बचने फार्मूला। आय सही बात बजै छी ने। हम अब कथी बजलेगा हम क्या नहीं गेलियो? मिलाओ ना कैला ओते दूर हो गेल। ए ए ए हाथ के लो। ओ हाइट मिलबै छलियै। हाइट के मिलबै छ। तोरा जे काम करू से काम करबे कि हाइट मिलबा जेबी तू? या त नौकर काम करे है। कथी गोर लगे छी सासू मां। सासू मां के मां के कथी बजै छी तू? या फार्मूला से पूछिए। ठीक है कहया मालिक, कनी दिन में दमादे होय वाला हा। हाय हल खराइए देबा खेते हम। दिमाग में सच कहै छी मालिक, हमल काइल ई हमर दमाद बनतै। ठीक है कम भी ओकरा में कनी दिन में घरे वाला हेबे ने। घर वाला? हां मुंह देखना छ अपन। सपना उपना देख लेगा। हमर मुंह त नहीं खराब ने। ए के कहत रे? ए के कहत? कथी कथी बात जान सब ये काम कर लेल छै अथी करला रिश्ता जोड़ेल ह। रिश्ता हम नहीं त के एक आदमी आयल छले हमरा दोस्त के रिश्ता जोड़ देलकै गा। हमर घर में काम कर लेल छै रिश्ता जोड़ेल। आय रिश्ता हम और केला जोड़बे अपने मने जोड़े। दिमाग नहीं है और बेटी हाथ लगबै छै। मालिक केला मारै छियै? त मार में तो का गोर लगबै हमरा से सुन मालिक। दियौ ना धोलाई दियौ ना। मालिक कथी सुन दे ओकरा मारू ना। अकेला मारै छी मालिक। कथी बाजै नहीं करबै। हां मारै दे भाई भाई फार्मूला बता रहा ये ये गलती है में हैं तोहर बेटिया तो दल का लाइव कथी देलकै? पूछो ना कथी देलियै? पूछू ना हैं एकरा तो अपना हिम्मत हबे ने ई काकी के पेपर में लिख के पठेने छले बोल हम पीपी के प्यार करे छी मुआ, ओना के पठेने छले नहीं हमने पूछो नहीं, नहीं, पूछो नहीं नहीं हमर बेटी ओना नहीं फंसे ए, हमारा साबुत है हम थोड़ा झूठ बजबै हाँ। कथी साबुत छौ कुना देखा देखा दे नहीं लाता पापा एक मिनट रुक देखा दे पहले हमरा अहीं लिखने छी अहीं कथी देखै छी ई हमर राइटिंग तऽ छेबे नहीं छै अक्षर हमर छेबे हमर बेटी हन घोड़ा टांग नहीं लिखे बुझले कि नहीं बुझले ये हमर बेटी के राइटिंग नहीं है के दल के पूछिए एकरा से बेटी के तरवा के बराबर तू छी है ई दल को के हमरा से कह दे तू उ भुल्ली मगी ने लम घर भी है से दल के अते के नाक है अते के चाची उ है दिया कहे गए हां चाची दिया कहे हो ककरा दिया कहे तो ओकरे ही करतूत छिए कथी कहू तो केहन छै सनकल आँय चलू ओकरा घरे चल चल ए, उ राख न दियौ भांग देबै दुनू प्राणी के बीचे बीचे राखू न उ राखू न आओ चलू जो जो काम कर नहीं तो भगाइए देबो हाँ काम जे कहल को कला त काम करा मालिक बनी के सबने देखला त सार कर दे घुमा देबो किनते हम मालिक चलू त सार कहै छलियो सार मालिक बने मालिक सार कर काम गोरकी पतारा की रे मारे गुलेला बाजियारा उरी उरी जाए गोरकी पतारा की रे मारे गुलेला खाली बा काम नहीं करो गीते गाओ खाली ए कोना के लेना बता तोर जे मन सन गेल छै तोरा मन सन की उतार दे छी हम कि नहीं भुल्ली कतौ भुल्ली भुल्ली हां भुल्ली मन कैला बजै छी? भुल्ली कला पहिले बाहर निकाल के तोरा जे मन सन गेल छै उतार दे छी निकलो ना यार घर से एना कैला बजै छ हे पहिले हल्ला कर देबे कोन झाजर कुत्ता सब झाओ झाओ ए कुत्ता हम छिए कि तू छ कुत्ता कुत्ता ने कुत्ती कुत्ती है ए हम भैया बुझि सकै छियै मुंह सब हाँ की बात पूछिए कथी कह के एलु है कथी एक दिन से हमारे लेबर के ये नहीं उ तोहर के छिए से कह दे उ भैया छथिन आ ई के छिए उ भैया के पुत्री छथिन नहीं तो तोहर के लागता हमरा से कह दे ओकर तऽ जैधी लगता जैधी तो लगतै बेटी दाखिल भेलै कि नहीं भेलै भेबे केलै तो बेटी संग मना करल जाइ छै की तू की करबी भेलै या पहिले बात जड़ि कतऽ है से कहू ने दुनू प्राणी उधियाइ छी ये कहियो ओकरा भाई के समझा दियो कि कथी की भेलै भैया? करतूत करलक कथी कल को कन्या जाके सुबह छी दूर रहथिन ने दत तेरी का लाजो नहीं नहीं हमरा ने लाज है कि तोरा कोनो गतर में लाज नहीं होय है ए तोरा लाज नहीं होइ है जे भावो के ना ना करै छ रे मन में आगि लागल है कथी भेलै या कथी भेलै है ई अपना हाथ से लव लेटर लिख के हाँ। आ हमरा लेबर के देलकै है आ कहे हमरा बेटी दिया बोलू लिख के देलको तोरा से प्यार करे सुन लिया सही बात है ये एक मिनट बाज न एक मिनट दही में सही नहीं करू आइए भैया हम कखन देलियै आइ कोई कुछो आगि उठेतै तऽ अहाँ आबि हमरा आगि लगाबा आय ए ये ना सुनू एते दिन से काम करे छौ सब एते दिन से नहीं कहल गए आ भुल्ली मौगी लंबे लंबे के है ओ अन्ना नहीं पतियाब हम भुल्ली मौगी दुनिया में हजार टा है एकरा जे भुल्ली कहतै तऽ चीर देबै बजा के लाउ लेबर एकटा बात कहू भुल्ली जे कहलकै भुल्ली तऽ हमर बकरियो है ए तो बकरी कहै ले जतै बकरी फसबै ले जतै अब की जाने बोली है बकरी लिखे है हे भगवान झटैला पंच के झगड़ा में दुनू भाई के लड़ा देता पहिले जे मिस्त्री के कहलका मिस्त्री के ये लगा ना सुनू ये ना सुनू अहाँ अपन घर वाली के तो अक्षर बुझै छै लिखै जइयो हाँ, ना हाँ। गे बुआ जो ओकरा से लकिया जो त रे चिठियो ने आबला ओकरा बजने या हाँ वो औतै तकरा बाद ना हाँ, हाँ लकिया। अखनते औते आइ काल्हि के मिस्त्री सब ओहिना जे है से करै छै से अखनते दूध के दूध पानि के पानि निकलि जेतै हमरा से नक्षर कते के होतै हाँ हाँ कते के होतै से अखनिये पता चलतै आब पहिले आबऽ दियौ ना बात बजै छी उ सब नहि एलै या नहीं चिट्ठी फेंक के भाग गेल छलो ग भाग गेल छल पढ़ियो तो कथी लिखल है ओहिमे हमरा नहि चलै है पढ़ू अहाँ यो कोन है घोड़ा टांग जकाँ लिखने नहीं पढ़ाई है ला ना पढ़ के समझा दा ना ला समझ पढ़ू हमरा नहीं होते बेटी तू पढ़ता तू तो पढ़ल लिखल छै हमरा से घोड़ा बेसी टांग जगह अक्षर समझो में ए नहीं बा, काला अक्षर भैंस बराबर कहे एकरा सबके की एतो पढ़ लिख के कोन फायदा देखियो कथी लिखल है हमार दियर छोटू पहलवान मुआ। हाँ ताहिके बाद अहाँ हमरा दिल में छी हम अहाँके दिलो जान से चाहे छी फल्ला ढिमका हाँ लाबो लाबो घर में नहीं आ लास्ट में पीपी प्लस हेमा मुआ, सेहो लिखल है है तू दोसर के अक्षर एते फीलिंग के साथ में केना पढ़ै छी उम्मा करे है कि की करे है मुंगरी के मार तोरा नहीं लागल हो हैं बेटी पर तो कलंक लगेल हिया ए तोरा मने कथी हम नहीं बुझलियो वा हैं अक्षरे देख के बुझ गेले जे बोकला टांग एकरे अक्षर होते सब है मूर्ख है हैं हाँ, मूर्ख छी हम सब तो तो फीलिंग के साथ पर से तो तोर कपार हम झाड़ देबो से कहि दै छियै कपार झाड़ देबो कि झाड़ दे हमर सामने में झाड़ तो कथी ला एहन बात तोरा को तऽ लाज शरम नहि होइ हौ रे लडुआ एकरा पहिले पूछी एकरा कथी के दुश्मनी हमरा संग छलै जे एना केलकौ ए, तो कैला एना केलही ये कांड तो कैला केले है अपने घर में बस बदले कर बदले बाबूजी आय हम देखलिए ओकरा सबके हाँ। बड़का बनेरी वाला घर अपना सबके एक चारिये घर तो देख के छाती फाटि गेलै रे छाती फटे तऽ अपने घर में आगि लगबे है की होतै? हो गेलै कपार में जरल है एकरा नहीं हमरा एकटा बात कहू लडुआ काल्हि फना अहाँके और काम नहीं लगत हमर ना कैला ने लगते भौजी ई आदमी कहे के रे गलत बात है दिमाग में एकरा सबटा हम झाड़ि दै छै शंका के भूत। वो सब मिस्त्री लगा के अपन उ घर बनेते हम सब अपने गे बनेबै भौआ है तो ओ सब किछु करे उससे तोरा मतलब हो हम